पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं। सब नया साल चलि एलै। नया साल के शुभ अवसर पर एकटा गीत तोरा जे नीक सुनबी तकरा हमरा तरफ से 8 गो खांसी के टांग मिलतौ, बुझली कि नहि? सुखड़िया बेटा, तू एगो निमन का गीत सुना तऽ। नया साल में नया माल के हाय हाय करो हो, जितना बाबू रंगती सबके बाय बाय करो हो। चुप सार ना लायक विद्यार्थी, एहने गीत सुनबे हरा एक चमेटा मारबो कि एहि कान के गुजू एहि कान में देबो, बुझली कि नहि? तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे दो। रे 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 रे, केला ओतऽ नाचै छौ? पागल तागल भऽ लगी केना? थल हमर पथलू के थथिया ले, हमरा बेथी नहि बदाउ, तुप ताप नातऽ दिअ, नहि तऽ मुँह कान फोड़ि देब। चुप सार बेटिया चोद, चुपचाप जो बैठ सीट पर। रे थाल थल बेटिया तो कला के लीलो, हम थप कोई मिल के मारबो तऽ थाल जीतबो करबी, उठा तऽ पते देबो, एक तो हद्दी नहि बतऽ देबो थाल तहित नहि तऽ। के पदले के पदले बोल सार सुन ना मार देबो। रे सार जे पदलबो ओकरा कही गना झूठे का दिमाग खराब करे लावे छै। सॉरी यानी सुन त। अच्छा बेटा त तू पदली ही धौ सर की को हमर पुतौ छले कनी तरकारी में मुरई मिला देने। आरो बेटिया चो तोर बियाह किया भ गेलो रो? धौ सर तबे त केटा जन्मा लेलिए। ये गाना मैं सभी लवर्स को डेडिकेट करना चाहूंगा जो एक दूसरे से झगड़ा करके बैठे हैं। सो ये गाना आप सबके लिए। रे मतेर चोद ना तू वो अथी पर कला खा देली रे बेच तो गेले था टिकटॉक पर। केनारो छोड़ा केला मनु आयल छी रो? कथी भेलो? केला मुँह तू लटका के बैठल छी? धौ थल हम तथी तो हमर दल फलेन धवला थोल त दोसर दने बियाह तो लेल। इएह दुआरे हम छोड़ा के कहै छी कि तोरा और प्यार नहीं कर, प्यार करबी तब पागल हेबी, तब बोखार लगतो, तब डॉक्टर सुइया भोकतो। देखी छोरा सब बियाह पंचमी दिना हमर बियाह है, सब कोई है आ खा खा के जे, बुझली कि नहीं? सर 4-5 गो हमर भोसड़ी वाला ज्ञान है, लऽ के आबि सकै छियै? रे राकेश रो, सब कोई तऽ बियाह पंचमी के मेला देखे ला चलि गेलै, तू नहीं जेबही? गाय चियार के सुतल छै घर में कोढ़िया जका। धौ सार हम नहीं जेब, हमर बाबा हमरा पैसा नहीं दे है। तऽ ले हम तोरा एगो उपाय कहै छियौ, हम अपन नाना वाला तोरा बंदूक दै छियौ, तू अपन बाबा ला जो आ कहिया हौ पैसा देबह कि सीधे कनपट्टी में बंदूक फेंक दिअ। सुन विद्यार्थी सुन, तोरा और झगड़ा क्या करे छी? मैडम ओ राजू छोरा हमरा गारि पड़े है। नहीं मैडम, हम अपन भोसड़ी वाला दोस्त के टकला के कसम खा के कहै छी, हम नहीं किछो केली ग। रे सार भोसड़ी के हमरा कहली आ सार मारिए देबो एके बंदूक में। केना रे छोरा सुन, बियाह पंचमी के मेला देखे ला नहीं जेबही? धौ सर हमरा और नहीं जाब, हमरा और लग पैसे नहीं है। तऽ ले हम तोरा और के एगो बड़ी नीक आइडिया दै छियौ। तोरा सबके बाबा जे पहिले जे बाटी में मकई के भूजा खाइ छलौ ने, से बाटी लऽ कऽ कोनो रोड पर बैठ रहिया, बैठले बैठले कमाइ भऽ जेतौ। रे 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 गाड़ी रोक गाड़ी रोक, तोरा थाने हौ लॉकडाउन चलि रहल छै, बहु के लऽ कऽ नाचल फिरै छै चारू दुनिया। देखियौ थल हमर थौथ मलि देलियै तैते भोज खाइ लए देखियौ थोथलाइ ओढ़ल ते धुलब तऽ देह उथाल लेते हाथे उथालि लेब। सार तू पुलिस वाला के बेवकूफ बनबै छी, चल गाड़ी लगा साइड में गाड़ी लगा। भोंसड़ी वाला के नाम पर दे दो, भोंसड़ी वाला के नाम पर दे दो। रे सार टोपी गरीब समझै छै से 2 रुपया दै छै, ओतऽ बोर्ड पढ़ी तऽ ओहिमे कथी लिखल है? 10 रुपया। हाँ 10 रुपया, सब किछु महगा भऽ गेल है। सार तोरा सबके बस चलतो तो पूरा जमीन जायदाद लिखा लेना। चुप सार भोंसड़ी वाला, 10 रुपया तो निकलबे न करहो, जमीन जायदाद के बात करे छै, भाग सार।